लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। राखीके किछु महत्वपूर्ण बात दै छी। देखू, आब तऽ लोक अपने चतुर चलाक भऽ गेलै, अपने बात होइ छै, अपना जे मोन करै छै सेहे करै छै। लेकिन हमर सबके जे फर्ज छै से अपने सबके समझाबऽके, कहऽके, बूझऽके। देखू, राखी जे छै से 19 तारीखके जे सोमके पड़ैए, लेकिन 1 बजेसँ राखीके बान्हऽके शुरू करब अपने सब। 1 बजे तक लए भद्रा छै। 1 बजेके बादे बान्हब, 5 मिनट 10 मिनटके बाद बान्हब राखी। देखियौ, भायके हम रक्षा सूत्र बन्है छियै आ भायो हमरा रक्षा सूत्रके ओ दै छै। बड़का छै तऽ बड़का भाय छै तऽ हमरा आशीर्वाद देथिन, छोटका भाय छै तऽ हम आशीर्वाद देबनि। ई रक्षा सूत्रके जे धागावला छै राखी, ऊनवला लोक चला देलकै आ बान्हऽ ला लोक ऊनवला चलबै, लेकिन धागावला बान्हब। रेशमके धागा हो चाहे कच्चा धागा हो, राखीमे जाहिमे धागा होत से बान्हब, कैला ओ कच्चा धागाके राखी छै। राखी जे छै से बहुत बड़का पर्व छै। ई नहि छै जे आब राखी चललैए। राखी अहाँके सतयुगेसँ चालू छै, आइसँ नहि। जखन रामचन्द्र जी सब जन्म लेलखिन, सत्यसँ राज चलै, राजा हरिश्चन्द्रके टाइम रहै। रामचन्द्र तऽ त्रेतामे जन्म लेलखिन हँ। सतयुगसँ ही राखीके चलनसार छै। ई सतयुगसँ राखीके चलनसार कथी लए भेलै? जहन गणेश जी राखी बान्हऽके लेल गणेश जीके अयलनि मनसा, तऽ ओहो कानऽ लगलखिन। गणेश जी, गणेश जीके जे बेटा रहनि से कानऽ लगलखिन जे हमरो बहिन दिअ, हमहूँ राखी बान्हब। तऽ सन्तोषी मैयाके जे छथिन से अवतार करेलखिन हँ महादेव बाबा, तब राखी बन्हलखिन हँ गणेश जीके बेटा। मनसा जे छनि सभटा तऽ महादेवेके अथीमे के, फैमिलीमे के छनि, परिवारमे के छनि, महादेवेके। कथी लए तऽ अहाँके रक्षोबन्धन शुरू भेल छनि तऽ मनसे पहिले गणेश जीके बन्हने छथिन, तऽ हुनके बेटी भेलनि। एम्हर जे छथिन माता जानकीके भाय अयलनि एकटा मिथिलासँ, तऽ सेहो राखी बन्हेलखिन। एम्हर जे छथिन द्वापरमे चलि आउ, त्रेताके कहिए देलहुँ जे रामचन्द्र जीके साला एलखिन मिथिलासँ रघुनाथ जी। रघुनाथ जी कहथिन ने, एकटा जे ब्राह्मण रहथिन से देखै छियै बेटाके पठेलखिन राखी बान्हऽ लए जानकी जीके। एकर बादमे द्वापरमे चलि आउ तऽ कृष्णके जे छथिन से हुनका लक्ष्मी जे छथिन से राखी बन्हने छथिन हुनका बलि राजाके। तऽ बलि राजाके राखी बन्हने छथिन। द्वापरके बाद तऽ कलयुगे भऽ गेलै, तऽ कलयुगमे भाय बहिनके राखी चलल छै। कलयुगोमे फौजी सबके राखी बान्हऽके लेल भाय सब बान्हिकऽ कच्चा धागा भेजै छलखिन हँ जे अहाँके रक्षा करत। रक्षा सूत्र भेल, बहिन अहाँके बन्हलक तऽ अहाँके रक्षा सूत्र भेल। ओइ बदलामे भाय आशीर्वाद देलक, दक्षिणा देलक। कहै छै दीन बन्धु बलि राजा दान वृन्दे महाबले माचल माचल माचले। तऽ ई जे छै राखीके मन्त्र छै। अपनेसँ मन्त्र पढ़ि कऽ तखन राखी बान्हब। तऽ राखी छोट नहि छै। भगवानोके अहाँ भाय बना सकै छी, कृष्ण कन्हैयाके अहाँ भाय बना कऽ राखी बान्हि सकै छी हुनका प्रेमसँ। नहि भाय अयलै तऽ कृष्णे कन्हैयाके राखी बान्हि देबै, भैयाके राखी भेज देबै। कतहु छथिन, खरीद कऽ पहिर लेथिन, राखी कीन कऽ दऽ देबनि हुनका, ओ बान्हि लेथिन। कतला तऽ रक्षा सूत्र बहुत बड़का सूत्र छै। भाय कृष्णके बान्हि लेब, केओ बजरङ्ग बलीके भाय बना लै छै, केओ विष्णु भगवानके बना लै छै, केओ भोलेनाथके बना लै छथिन। तऽ राखी सूत्र, रक्षा सूत्र जे छै से सूत्रेमे सबसँ बड़का बात लागल छै। ओहिमे आरती करऽके छै, भायके टीका लगाबऽके छै, भायके मिठाइ खुआबऽके छै, भायके राखी बान्हऽके छै। नव वस्त्र पहिर कऽ जायब, भायके राखी बान्हब। तऽ अपने सबके महत्वपूर्ण बात बता देलहुँ हँ रक्षाबन्धनके। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब।